नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण आइ बहुत ही टेस्टी बहुत इजी नाश्ता के रेसिपी ल के एलियै बिना लहसुन प्याज के व्रत में खाए वाला स्पेशली। ई नाश्ता बहुत ही आसानी से बन के तैयार भ जाय छै, बहुत कम समय में और बहुत कम सामान में। चलू तऽ आब बेसी देरी नहि करैत रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई नाश्ता बनाबऽके लेल सबसँ पहिले एतऽ हम लऽ लेलियै एकटा बर्तन। ताहिके बाद एहिमे राखि लेलियै एकटा छोटका करोसँ 2 करोड़ चाउरके आटा। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै घसल वाला गाजर, आधा गाजर एतऽ हम घसि कऽ लेने छलियै मीडियम साइजके। 2टा उसनल वाला आलू सेहो एहिमे हम घसि कऽ राखि लै छी। आलूके हम पहिलेसँ उसनि कऽ राखि लेने छलियै। दुनू आलूके घसि कऽ राखि लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी कनि काटल वाला धनियाके पात, साथे 2टा मिरचाइके सेहो हम काटि कऽ राखि लेलियै। आधा चम्मच सेंधा नमक, आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, कनिक जीरा सेहो राखि लेलियै। आब एहि सबके हाथ लऽ कऽ नीक जकाँ से पहिले मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद एहिमे पानि राखि कऽ सानि लेब। एहिमे कमे कमे पानि राखि कऽ सानब, जेना नॉर्मली आटा सनै छै तहिना सनबै। एहि आटामे पानि राखि कऽ हम नीक जकाँ से एकटा डो बना कऽ तैयार कऽ लेलियै, देख सकै छी वीडियोमे। ताहिके बाद एहिके हम कनि कनि लऽ लेब, लोइ जकाँ बना लेब। एहिके साइज अहाँ अपन हिसाबसँ छोट नमहर बना सकै छी। ए तऽ हम मीडियम साइजके बना रहल छी। एहिके पहिले हाथमे राखि कऽ गोल बना लेलियै। ताहिके बाद एहिके फैला कऽ कनि चाकर बना लै छी। नहि बेसी मोट नहि बेसी पातर बनेबै, ठीक कऽ के बनेबै। एहिके सेम तरीका से तऽ हम सब टिक्की बना कऽ तैयार कऽ लेलियै। आब एहिके हम पका लेब। एहिके अहाँ चाहू तऽ घीमे भी पका सकै छी। ए तऽ हम सनफ्लावर तेल लेलियै। ताहिके बाद तेल नीकसँ गरम भऽ गेलाके बाद एक एक कऽ एहिमे हम राखि लेलियै। एक बेर में जते ई पैन में अटले है ओते हम राखि लेलियै। आब 1 मिनट के लेल एहिके हम एक साइड से नीक जकाँ से सेका देबै। चाहू तऽ ई कमो तेल में या बटर राखि कऽ भी बना सकै छी। एहिके पकबैत तऽ 1 मिनट जते भऽ चुकल छै। ताहिके बाद एहिके हम दोसर साइड से पलटा लेलियै। एतऽ हम गैस के फ्लेम मीडियम लो रखने छी। दोसर साइड से देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेल छै। आब दोसरो साइड से हम एहिके पलटबै तऽ 1 से 2 मिनट के लेल आरो पका लेब। एहिके पाकऽ में बेसी टाइम नहि लगै छै। 3 से 4 मिनट पकेला के बाद ई दुनू साइड से गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि चुकल छै, देख सकै छी। आब एहिके निकालि कऽ राखि लै छी हम टिश्यू पेपर के ऊपर, जाहिसँ कि एहिमे का जते एक्स्ट्रा तेल हेतै से एहि टिश्यू में एब्जॉर्ब भऽ जेतै। देख सकै छी एकर कलर कते सुन्दर आयल छै। अहिना कऽ हम एतऽ चारू टिक्की के पका कऽ निकालि लेलियै। देख सकै छी कते नीक जकाँ गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि चुकल छै दुनू साइडसँ। बाकी बचल वाला सबके सेहो हम सेम प्रोसेससँ पका कऽ तैयार कऽ लेब। एना कऽ कऽ ई नाश्ता बहुत ही आसानी से बना कऽ तैयार कऽ सकै छी। बच्चा सबके टिफिन के लेल भी बना सकै छी। ए तऽ हम व्रत के लेल बनेलियै ताहि दुआरे एहिमे लहसुन प्याज नहि रखलियै। ओना नॉर्मली खायके लेल एहिमे लहसुन प्याज राखि कऽ भी बना सकै छी। बहुत टेस्टी बनै छै आ बहुत आसानीसँ बनि कऽ बहुत कम समयमे तैयार भऽ जाइ छै। यदि ई नाश्ता के रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव हेतै तऽ सेहो हमरा कमेंट बॉक्स में कहब। साथे अहाँ कोनो दोसर चीज के रेसिपी देखऽ चाहै छी तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई वीडियो देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।